उड़ले मौज बवनी जब तक जवनिया, उड़ले मौज बवनी जब तक जवनिया, जब तक जवनिया। हमहूँ जे जवान रही तऽ बड़ा जहर मौज उड़लियै, लेकिन आब तऽ बूढ़ भऽ गेली, बेटा पुतहुके लगमे रहै छी, घर दुआरिमे रहै छी, तऽ दिक्कत भऽ जाइ है। कोनो गीतो मन अबै है गबैके तऽ नहि गा पबै छी, ताहि दुआरे मथन्नामे अकेले रहै छी बैठल। हूँ। इएह बुढ़बाके अङ्गनामे फोड़ि दै छियै, इएह बुढ़बा लग फोड़ि दै छियै। ई बुढ़बा हमरा मायसँ झगड़ा करैत रहै एखन दुइए दिन पर दौड़ के चलि जाइ है झगड़ा करै लए। बुढ़बाके हम देखा दै छियै आइ, फटक्के से उड़ा देबै। बड़ मजा एतै, बुढ़बा छटपटेतै। पर बाप रे बाप, सब हमरा जान मारे पर लागल है, जान मारल पर लागल है। ई के छल, के छल? हाँ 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 हाँ, आयो सरबा, इधर आ, इधर आ, इधर आ, इधर आ। धरा गेल, धरा गेल। हाय हाय हाय, केकर बेटा छै? केकर बेटा छै? तू यहाँ ने हमरा माय से झगड़ा करैत रहै छ। ओ ताहि दुआरे तू कोना एला उतारे ला हमरा लग? आय नहीं हो। ताहि दुआरे नहीं। चल। नहीं हो। क्यों? नहीं। चल बपहिया लग। नहीं। अभी एकरा हम केना सिखाबै छियौ? आय कान ई छोड़ा बूढ़ ने बकरी दुखाया। ठा ठा रे। आय कान छोड़ा ने दुखाया हो। चल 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 इधर, इधर यहाँ। त कहाँ ल जाइ छ हो? हैं? तोरा बाबू पर एफ I R दर्ज करमाओ, बुझला कि नहीं बुझला? मानहानि के केस करबाओ तोरा बाप पर। नहीं हो, नहीं। तू नहीं हो। हमरा फटाका सटाई छला कि जे उड़ा दी रे? हैं? नहीं, गलती हो गया। नहीं, अब नहीं होबा। चल बपहिया ला। अब नहीं होबा। सामा का खाली के सामान सब बाजार से लऽ लै छियै। आ ओ छौड़ा कहाँ यऽ? छाड़ा नहीं जाने कहाँ चल गेलै, कहाँ नहीं, एक भोर से गायब है। तऽ अहाँ देखैत की रहै छियै? अहाँके धिया पुता बाल बच्चा पर ध्यान राखै के चाही ने। अब की करिए हम? आय, अहाँ जे दुनू प्राणी फीट फाट कऽ के तैयार भेल छियै, एहि छौड़ा के दै छियै अथी करै लए? की भेल काका? क्लास नहीं होइ छै जे हमरा बेटा केते जोर से कान पकड़ ले। कथी कहलकै हमर की बेटा? भेलै काका? कह केना नहि कान पकड़बै? ने आय, मार की भेलै काका? हमरा की कहू। भेलै से नहि बात बुझियौ। हमरा बाप कहू। रे बाप भऽ गेलै। हमरा कहू ने की भेलै? अहाँ हमरा बेटा के मारलियै किया? आइया फैयार दर्ज करब अहाँ पर हम। ए, अहीं का छोड़ि अरे देबै। अहाँ हमरा से बात करू ने काका, की भेल कहबै अरे की तब ने। करू? मानहानि के केस कऽ देब। अरे- पंचायत बैठा देब अहाँ पर हम। अरे की भेल कहबै तब ने, पहिले बात फरिया कहू की ने। भऽ गेल? हम ने फिकिर छलियै अपना बथाना में सुतल। हाँ। आ ई सरवा जे है फटक्का जकाँ छोड़लक हन हमरा ओहि खोपड़ी में। फटक्का आगि लागि छोड़ि जेतै देलक? तऽ? हाँ। फटक्का छोड़ि देलक? कैला गेल ओकरा घरे फटक्का फोड़े? देखियौ, आ एगो नहि 16 फटक्का फुटलै हन। कहि जाइया बस से हमरा सुलबाई उखड़ि गेल। रे आँय? रे 16 कहै फटक्का छौ घर में किया गेली फटक्का फोड़े? आँय? सब अहाँके कारण होइया। जाय तऽ सबसे बात सुनै लए पड़ै छै। अहाँके ने अपन बाल बच्चा पर ध्यान राखैके चाही। नहीं जाने बाल बाले बच्चा एखन को एहन भऽ जाइ छै ना। तऽ पूजा के सामान लै लए अभी जा रहल छी आ फटक्का पहिलैये कहलियै आनि कऽ दऽ दियौ, दऽ दियौ। धाय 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 फटक्का फुटलै हँ 16 आवाज। वएह तऽ हम समझा रहल छियै कक्का, फटक्का पहिलैये मंगवा लेलकै, नहि धिया पुता लए फटक्का आनि दिअ, ई आनि दिअ, अभी बाजार चलू। आ बच्चा पर ध्यान रखतै से नहि हेतै। आ पुछलियै हन जे किया फड़लै हँ तऽ कहलकै तोरा जे हमरा माय से झगड़ा चलै हँ ताहि दुआरे हम कोन लऽ रहलियै हँ। रे रे, तोरा तोरा ककरो माय से झगड़ा चलते तू फटक्का फोड़बी रे? रे फटक्का फोड़बी रे? छोड़ दियो ना, काला मारै छी अहाँ। सब अहाँ कर दुनी है जे फटक्का आनि दियौ, ई दियौ, ऊ दियौ। की जाने गेलै कि बुढ़वा के घर में जाके फोड़ देतै तऽ मारै छै काला। आ यहाँ तक के लाज शरम नहि होइए? सम्हारि के किया नहि रखै छियै जे धिया पुता अपना के? दुनू प्राणी रहै छी एहन चिट जाट में, अच्छा रखै एते उ पाथी बनेने छियै। की देख करथिन रहल बाबू, छौ, आइ तोरा काल्हि के चक्कर बाल में बच्चा बात होइबे सुनै करै छै। पड़ि रहल। कोनो हम सिखा देलियै कि जाके फोड़ दिएला? फटक्का धिया पुता जाके छलैया फोड़ फोड़लक। देलकै। ध्यान दैत कहाँ रही, कहाँ रहै छियै? रे तोरा के कहलकौ ओकरा घर में जाके फोड़ला? कोन लड़ाई झगड़ा भऽ गेलै आँय? आ जाइत रहै छै फटाका फोड़े आ कुछो भऽ जेतै तऽ लेने के देनी दिअ पड़ि के जाइ चाही छै। धिया पुता के तऽ छोटका फटक्का दियौ जौत के हिसाब से। वएह कक्का जे हम आवाज करतै आ फरक नहि पड़तै। वएह तऽ हम छुरछुरी अनैत रहियै तऽ नहि हमरा भेटल, बम आनि दिअ, आलू बम आनि दिअ, ई आनि दिअ, ऊ आनि दिअ। अठारह तते उक बात है जे दोसरा के छतिए पहुंचेतै। अच्छा नहीं जतै आइ के बाद बहरा फोड़े, जे फोड़के तऽ घड़ी में फोड़तै। देखू कनिया, अहाँ कहै छी तऽ हम बात के बुझि गेलहुँ, लेकिन दोसरा आदमी जे रहितै तऽ हम जे एफ I R केने छोड़तियै नहि। का ई तऽ अपन भेलखिन तऽ छोड़ देलखिन, माफ कऽ देलखिन, आ दोसरा कोई के घर में जब फोड़ने रहितै तऽ की कऽ देने रहितै? ए, हम छोड़लहुँ हन अहाँके? आँय, हरगिज नहि। बेटा अहाँके अपराध केलकै हन ताहि दुआरे अहाँके दंड दिअ पड़त। गे माय, के माय। देखियौ, 15,000 रुपैआ अखनी जमा करू, बुझलहुँ कि नहि? तब हम जे है बेटाके छोड़ि सकै छी, नहि तऽ जहाँ से जहाँ होतै हम केस कऽ के छोड़ब। नहीं तोरा काका, कुछ भेल ना तोरा? नहि पड़ै काका, चाहे हाई नहि कोर्ट काका, जाय पड़ै। केस सब कथी लए करबै? धिया पुता छै, समझा देबै, आब नहि जायत फोड़ै लए। चुप रहू। तोरा हम कुछ केलिया से? रे चुप तोरा ना, कुछ फेर भेल ना? चुप ना। है, छोड़, तो चुपला कि नहि? सब तोरा चक्कर में भऽ रहल यऽ आ तोहर माय के चक्कर में सब भऽ रहल छौ। अखनी जल्दी लाओ 15,000 रुपैआ, हम ओना माने वाला नहीं छी। आब नहीं देखियौ। नहीं है केस फोड़ाइ दियौ रोके वाला 15,000। नहीं है। काका माफ करथिन ना, केहन बात करै छथिन? 15,000 रुपया भी पबनी सन के दिन में हम कतऽ से दिए चुप हिनका? रहू, अखनी हमरा जान लेबै पर दही 15,000 रुपैआ। सब तोरा दुनू करदानी से भऽ रहल छै। दुए दिन पर बाजार जायब, एतऽ जायब, ओतऽ जायब। देखो, बात में नहीं लगाओ, की कहै छी से बात के अथी करू, ला जल्दी पैसा अखनी। हिनका कर जोड़ै छियन, माफ कऽ देथिन ना, आइ के बाद नहीं जतै। ओ नहि जेतै माफ कक्का, कऽ आइ के दियै। बाद। आँय? माफ कऽ दै छी हिनका। आब नहीं जेबा, आब नहीं। नहीं जेबै ना? नहि जेतै कक्का। काका, देखो, अब एक कहि बेर रहल मौका छौ, नहि देखिए। जेतै। नहीं जेबा। नहि हम जेबै रे। एकर बात रे में चलो, नहि नहि आबै जेबही वाला आब। छी। नहीं, आब आब नहीं कतौ जेबै। फटक्का नहि फोड़बही, नहीं। फुलझड़ी फोड़बही ने आ ओहो घर में। देखो कक्का, आब नहि जेतौ। फुलझड़ी छोड़े फटक्का फोड़बै से मतलब नहीं है, लेकिन क्षति केलकै हन हमर जे की कहै छै चौकी तर में जे अथी फोड़ि देलक हन। आँय? काका सुनथिन ना। तकिया से जरि गेल हन, खेंडा से जरि गेल हन। आँय? अच्छा ठीक है काका, तऽ तकिया हिनकर आ कथी कहै छै खेंडा हम दऽ देबन। आर तकिया कुछो? गेंदा आनि देबो, भऽ गेलै हम काका। कुछ नहीं जानी, हमरा रुपैआ दू अखनी दंड जुर्माना। नहि काका, तकिया गेंदा हम खरीद के दऽ देबो तोरा। हाँ, हम नया दऽ देबन हिनका। बाजार जाइते रहिए, आनि के दऽ देबो तकिया गेंदा। देखू, आइ के बाद नहि जेतौ। पैसा हमरा देब कि नहीं देब? के आगाँ बढ़ू? आँय? नहि नहि नहि, आगाँ पैसा बढ़ू। देब। केहन बात कहै छथिन? एक बेरा माफ कऽ देथिन, गोर पकड़ै छियनि हिनका। गोर पकड़ै छियै। एक आब बेरा नहि माफ कऽ गलती देथिन। करतै, धिया पुता रहे, जाके गलती करि देलकै, माफ करि दो, तोरे पोता लागतौ ने। पोता किया लागत? दोसरा के हम पोता बना लेबै? एहन उकपा तू धिया पुता के। नहि नहि हरगिज काका, नहि। केहनो छै तोरे पोता लागतौ ने। हरगिज नहीं हम बनेबै पोता। बाबा। है, बाबा से माफी मांग, माफी मांग, पर पकड़ के बाबा के माफी मांग, चल। बाबा, गलती भऽ गेला, हम नहीं जेबा आब। उठ उठ उठ, कान पर के उठ बैठ कर। उठ बैठ कर बाबा लग जल्दी। तऽ ठेले किया जा? चलबी, अभी तऽ ठेले रहल छी, अथी चलतो तऽ थोपिया देबो सीधा। हाँ, रुक जाइए, रुक जाइए, उठ बैठ कर। गिनती के साथ उठ बैठ कर। 3 4 5। आब भऽ गेलै, रहऽ दियौ, आब नहि जेतै। अखनो तीन तरफ गेलै, दूगो धोइ छोड़ि कऽ। कोई बात नहीं, रह दियौ। देखू, अहाँ कहै छी तऽ हम बातके बुझि गेलहुँ, लेकिन एहन जे यहाँ चल रहत अहाँके बेटाके तऽ कतौ से मारि खा कऽ नहि काका, आब नहि जेतै, आब नहि जेतै, भऽ गेलै। जैथिन काका। बात करै छी। माफ का कऽ देथिन आब। जा रहली हन, लेकिन चता लेब, बुझली कि नहि? हाँ, ठीक छै काका, आब हम चता देबै। हँ। तऽ देख लेलियै अहाँ सब, ई पटाखा जे छै मतलब बुजुर्ग के सामने या फिर कथी कहै छै, जकरा हार्ट के प्रॉब्लम जे छै, हुनका सबके लिए बहुत ज्यादा हानिकारक छै। दुआरे अहाँ सब बच्चा के छोट मोट पटाखा दियौ। और पटाखा फोड़ना तऽ एक तरह के प्रदूषित मानल जाइ छै, ई कोई जरूरी नहि छै और ई अच्छा भी नहि छै। मगर अगर दीपावली छै, छठ पर्व छै, तऽ लोग खुशी के मारे फटाखा जरूर फोड़ै छै। तऽ अहाँ सबसँ इहे विनती कऽ रहल छी कि अगर एहन व्यक्ति यऽ तऽ हिनका सबसँ बचा कऽ हटि कऽ कनि फटाखा फोड़ब। आओर कोइ जरूरी नहि छै कि हम हर तरहके फटाखा यूज करी। अरे, नहियो फोड़बै तैयो काज चलतै। नहि फोड़बै तऽ अति उत्तम, मगर अगर फोड़ै छी तऽ बहुत कम आओर सावधानीके साथ फोड़ब। एहिके साथ अहाँ सबके हम अपन टीमके तरफसँ दीपावलीके ढेर सारा शुभकामना दऽ रहल छी।